हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी, हम मटक मटक का चलबै नच के करो से जा। हां एते से को हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी, हम मटक मटक का चलबै नच के करो से कम नहीं लाज शर्म, हम घड़ी घड़ी कपड़ा बदलबै। हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी, हम मटक चोदा रे तुनकी वाला सारा धुआ कहीं के मोरकी वाला। अरे तोरी देखाय नहीं छाव ऐसे छाव कि नहीं छा, अंधा छिया बीच सड़क में चले छा, कहत गई मैं आगे में टांग हाथ तोड़ दीदा हमरी कोई फुटौना कहीं के नहीं त। हाय अहाँ देख के नहीं चलबै छियै, आय देखलियै नहीं, हम रेडियो में न्यूज सुनै छलौ आ से यहाँ धक्का मारि देलौ। हम तोरा धक्का मारलू कि तू अपने साइकिल के आगे में चल लेले? आय अन्हरा पारा कहीं के आ ये नहीं ना जे हाथ करे छी, सच में आन्हर छै की? आय देखा उखा नहीं छाव। देखियौ देवी जी, अरे आन्हर हम नहीं, आन्हर त पूरा संसार छै। मान लियौ कि हम आन्हर छलियै त नहीं देखलियै, लेकिन भगवान भगवती त यहाँ के आँख देने या अहाँ त कम से कम देख के चले के चाही ना। अरे हमर बैलेंस बिगड़ गेलै तै द्वारा धक्का लागि गेल। बैलेंस त हमर बिगड़ गेल जे यहाँ साइकिल से हम टकरा गेलौ आ गिर पड़लौ। अब की कहै छी, खैर कोई बात नहीं, अहाँ के हम क्षमा केलौ, अहाँ जा सकै छी। जा गेदाय गेदाय जा। केहन आदमी बुझ, हम छी उत्तर अच्छा माँ कहे दक्षिण महा घुर कर, दुनिया के सबसे अजीब आदमी है बुझ त। हम देर भर रहल जाइ छी, हम साग सब्जी लेने छी, खाना पीना बनबै में लेट होत। कहीं के बुझ केनी महा जा रहल छै, कह त जो बुझ। एते सुंदर रेडियो में समाचार सुनै छलौ आ से कहाँ से मैडम जी एल आ से देखक धक्का मारि देलक हमरा। कतऽ गेलै हमर रेडियो आ डंटा? आय बुझ केम्हर है। हे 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 बाप रे बाप रे सरबा रे के छहो रे रे, हम तोर बाबू छियौ। बाबू आ तू अतऽ की कर रहल छी? बाबू हम त रेडियो आ डंटा खोजै छियै, केहन सुंदर आंगन में टहल टहल के समाचार सुनै छला, कहाँ से नहीं कहाँ से रेडियो डंटा एतऽ पर हौ, एतऽ पर से देखा के धक्का मारि के हमरा चलि गेल। आ तू कहाँ छी अखनी? कहाँ छी? कहाँ रहबै बाबू, अपना आंगने में नहीं छियै। आंगना में छी? रोड पर छी तू? रोड पर? रोड पर छियै। बुझ बुझा उ त शुकर माना जो बेचाई तो सगले से धक्का मारलक, अगर चार चक्का रही त चापा वह बीच में पड़ जाता। फेंक दे जाइए चल शर्मा कहीं के। ओहन चिकन से तोरा कहलियो अंगना में बैस क चाय पिया बिस्कुट खो आ से तू अंगना में से टल टल रोड पर चलेला का, एनाहिते आदमी मरल जाय है का। भरि दिन बकरी नहीं हम जे रोमैत रहै छी, हे हे खोजैत रहै छी आ कतौ से कतौ पहला जाइ। हे भगवान गेला त हमरा अनरे बेटा जब भरि दिन हम तंग तबाक। देख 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 हे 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 उधर कहाँ जाइ बाबू? हम त तोरा से बतिया रहल छलियै ना। ओ हमरा से बतिया छी? हां आय हां हमरा से बतिया छी। हां त केहन बात तू करै छ, तोरा से हम नै बतियाइ छियै। हम किधर छी? हम किधर छियै बाबू? हम तोरा कोनो नहीं देखै छियै, तू हमरा सामने में छह। रे शर्मा इधर छै इधर। आय आ किधर तू देखा रहल छी? इधर छह त बढ़िया बात है ना, त कहै के चाही ना तोरा। चल आ घूमे ला चल चल ओकरा रोड पर नाश्ता का पापा जब गान भी तक चल गेल। चल इधर गाछ है रे, इधर गाछ है, हट के चल ना। राधे राधे जजमान, कोना कोना अपने हमरा बुलाहार भेजलियै, कहियो की कार्य यै? हमरा ई कार्य पंडित जी, हमरो बचिया छै ने जवान भ गेलै आ मोन होइया शादी विवाह क के नीचे हम भ जाउ। नीक विचार या नीक सोचलहुँ या, किया नहीं, जरूर जरूर। तऽ अहाँ तऽ घूमै छियै। हाँ हाँ एगो लड़का देखतियै। जल पिउ कहलियन पंडित जी, ई तऽ गाम घर में घूमै छथिन तऽ किएक ने हमरा ननद के लड़का अच्छा खोज दै छथिन? किया नहीं, जरूर जरूर लड़का खोजबै। अपने सब हमरा कान में दऽ देलहुँ या तऽ हम गाँव गाँव में घूमै छियै, हम लड़का जरूर अगर नीक लड़का भेटत तऽ जरूर हम अहाँ सबके कहब। वैसे भी आइ हम जा रहल हन ढोराइपुर में, सत्यनारायण के पूजा छै, पूजा करबाबे जा रहलियै हन। ओतऽ पर जजमान सबसे भेंट मुलाकात करबै आ बात करबै, जो कोई हमरा नीक लड़का टकरा जाए तऽ हम अहाँ सबके कहि देब। कतेक खर्चा करबै अहाँ सब? अरे खर्चा के की बात करै छियै? ओनाहु तऽ देखबे करै छियै, हमरा सबके भगवान के कृपा से कोनो चीज के कमी नहीं देने। अगर लड़का अच्छा धरा देते, घर दुआर अच्छा धरा देते, तऽ नकदी देवे में हम सब पाछे नहीं हटबै। अहाँ जादे बुझै छियै की हाई फाई खोजै छियै कि मीडियम में चाही? कोहे में तऽ लागि जाइए खर्चा करबै छुबे। अच्छा अच्छा, मीडियम फैमिली। हाँ, मीडियम में चाहिए हमरा। ठीक ठीक है, हम ताकि के हम कहि देब। वैसे भी कनी बचिया के हमरा दिखा देतहुँ। अखन तऽ गेल छै पढ़ै लए बचिया। ओ पढ़ै लए गेल छै? आबै में तऽ लेट लगतै। अच्छा ठीक है, बाद में देख लेबै, कहियो देख लेबै। ठीक छै, अहाँके हम फोटोए भेज देब अथी। अच्छा ठीक है, ठीक है, तऽ हम चलै छी। ठीक छै, ठीक छै। राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण। आई गई फोफी। हाँ, सुनलियो तोर शादी होय वाला छौ। सही सुनलियै। और कैला तू नहीं करबी शादी? से तू सब दिन कुमारे रहबी? अरे हम अभी शादी नहीं करबै, हम तो तनका दिन के बाद करबै शादी। नहीं नहीं, हमरा तो लगे तू ना पुजारन बन जेबी, मंदिर में जाके पूजा करिहे। नहीं अरे बात छोड़, छै त के बात है? शादी केला के बाद ना फोफी, हाँ, आदमी फंस जाइ छै। जे मौज मस्ती कुमारी में करबी उ मौज मस्ती शादी के बाद नहीं मिले छै। बात तो तोहर सही छौ, लेकिन फिर भी एक न एक दिन शादी कऽ के तऽ सासुर जाही पड़े छै ना। आँय? हाँ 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 श्रीमती जी, तहाँ जल्दी शादी कऽ लिअ आ शादी के बाद छोटा छोटा सा नन्हा मुन्हा है, तहाँ पर तेल लगबैत रहबै, गड़ी तर खींचैत रहबै। चुप रह तू, तू तऽ हरदम मजाके बनाबैत रहै छी। हमर बाबूजी हमर भौजी सब देखै छथिन लड़का उड़का, अगर कोई नीक घर दुआर मिल जेतै ना तऽ फिर हमर शादी बियाह कऽ देतै। लेकिन पता है एगो बात के हमरो टेंशन होइत रहै है। कोन बात के? यह है कि जते आजादी से अखन छी, शादी भेला के बाद तऽ नहीं ने रहबै। पता नहीं केहन दुल्हा मिलतै नहीं मिलतै, केहन घर दुआर, ओहि घर दुआर में केना हम रहबै, सास ससुर केहन मिलतै, एहि सब बात के लोग के मन में बहुते से मतलब उलझन रहै छै गै। ई बात तऽ तू सही कहै छी। पिंकी जे छलौ अपना कॉलेज में, ओकर शादी भेलै, तू कहै छली जाइ छी ससुरा में गेल छलियै, बड़ा दिक्कत, घर में से नहीं निकले के मिले हो, न घूमे के न फिरे के, बहुते दिक्कत बोलू ओता। यानी कि शादी भेला के बाद जेना लोग जेल में बंद रहै छै ओना रहबै की? हाँ, एक लेके बुझी कि जेले में कैद हो जाइ छी तू। हाँ हाँ, बाप रे बाप। अच्छा गे सोचिए बात कहिया की तोरा मन में तऽ हेतौ कि कैसन दुल्हा से शादी करी? गे सपना तो हर लड़की के रहे छै कि हमर दुल्हा एकदम राजकुमार जी का हो, लेकिन सबके अपना अपना नसीब, पता नहीं केहन से होते नहीं होते, भगवान जाने। आहा, कते सुंदर दृश्य छै, कते सुंदर सीन चलि रहल छै। चुना लाल दई तैयार भजो, कुटुम आवे वाला है। अरे सॉरी, ई सरवा कथी भ गेलै? आय अरे बाप, देखियो आय अब तो टीवी चलेने है आ वही म्यूजिक पर नाच रहले है। अरे टीवी बंद कर दे, टीवी बंद कर दे। ये साल के बेटा टीवी बंद के ले रे। आय सरवा कहीं के, आय बाप के तू साल के बेटा कहबी? आय बाबू तू। हाँ, कथी ला टीवी बंद कऽ देलहा? केहन सुंदर दृश्य देखै छलियै। टीवी तू देखै छलही? हाँ। किधर है टीवी? हैया नहीं है हमारे सामने। बुझा बुझा, सरवा टीवी इधर है आ देखै छलै उधर। रे सरवा तू तऽ आन्हर छी, तऽ टीवी केना देखबही? बाबू हम आँखि से आन्हर छियै, कान से बहिर नहीं छियै, से हम नहीं सुन सकै छियै। अरे कान है ना, हम सुनै छलियै गाना। रे आय कहलियौ जल्दी तैयार भ जो, हाँ। लड़की वाला देखे ला आबि रहलौ। हाँ बाबू लड़की वाला देखे ला आबै छै हमरा। हाँ बाबू तब तो हम हमरा बियाह हेतै बाबू। हाँ रे तोरा बियाह होतौ, ई ने गिर के टांग पहिले तोड़ लिया, आँख तऽ हमरा भेले है, भेले छै, टांग तोड़ लिया बाद में। ए सरवा देख देख देख, कतऽ लटकल छलियै बाबू? तू किया हमरा छोड़ि दै छा? रे दुहार पर के जे खम्मा है बिचला से पकड़ के लटकल छली। खुट्टा छलै, माथा पची कऽ के छोड़ि देलक। बाबू एक तऽ सरवा कते घटक तोरा जे छाँटि देलकै जे लड़का अन्हरा है, छोट खुट्टी के है, ओकरा से विवाह नहीं करब। लेकिन भगवान भगवान भगवती केलकौ हन तऽ किस्मत तोहर टांग उठा देने हौ, है ना? मनसुखा बाबू जे पंडित छथिन, शादी राम घजुआ जी के जे बेटा, से तोर रिश्ता लगेलकौ हन, जानी? आ उ कहलखुन कि हमरा 51,000 रुपया दिअ आ यहाँ के बेटा के जे विवाह के गारंटी हमरा ऊपर है का, आ तें दुआरे भैंसी बेच कऽ आ 51,000 रुपया देलियै हन। आ वएह कुटुम लऽ कऽ आबि रहल छथुन। ला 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 हे हे। शर्मा अखने जाकऽ अखने स्वर्ग में बौआ बाबू हे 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 पट पट पे जल्दी। बाबू हमरा जे बियाह हेतै हां त हम अपना कन्या के भरि मन देखबै, भरि मन देखबै। फेर देखा फेर देखा शर्मा कहीं के हैं रे तोरा यहाँ खे नहीं हो त भरि मन केना देखबी? एहिमे आँखि के कोन जरूरी छै? हम तऽ तोरा कहलिया भरि मन नहि देखबै, हौ मन से नहि देखबै। से त तू सहिए कहला। जहिया तू जन्म लेलही त भगवान जे करिकबा पोतना ल क आ तोरा आँखि पर पोति देलकौ, तहिया से तोरा लेल जे दुनिया कारी कारी भ गेल। बुझली? सही बात कहै छक बाबू, ई तऽ पूरा दुनिया हमरा कारी बुझाइया। अरे सरपा देख फल फल कपार हाथ खने बाबू हाथ तोड़ ले बाबू। कहक ना कहक ना दुनिया कारी छै ना। बुझक रे दुनिया त रंगीन है लेकिन तोरा खाली कारी बुझाइत होतौ। त बाबू हमरा कारी किया देखाई दै छै दुनिया? रे तोरा यही दुआई देखाई दऽ रहलौ हन ई तोरा जे बोल जाय केहू ना जे फ्यूज क गेलौ, फिलामेंट उड़ि गेल हौ, ते दुआरे दुनिया कारी कारी देखा रहलौ हन। से बात छलै त हमरा कहै के चाही ना ई बात। इधर छी हम रे, इधर छी। चलबा देखा देखै छ कोट जे उल्टा पेरने है से सब गर्दा माटी लगा देलकै। उल्टा पेरहा गेलै? सोझा ना पेरबी रे। बात कहिया हमर बटम कहाँ हमरे कराए पड़ैया हगनी मुतनी। कम से कम अपनो से त कुछ त कुछ कॉल कर। अरे सीधा पर बाबू। हाँ कुटुम का खैने हेतै? औतै ना औतै ना, पहिले तू ठीक हो बैठ। हाँ भाई ठीक होगा चल जा। हे हे फिर उठा जा इधर आई चौकी इधर आता भाई आता भाई। बाबू छियो। नमस्कार नमस्कार पंडित जी, नमस्कार नमस्कार। आओ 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 आओ। रुक रुक कोठी लगै छी, कोठी लगै छी। देखी लड़का के घर द्वार बाबू, यहाँ लड़का के घर द्वार छै। हां अपने लड़का के बाबूजी भेलखिन। हम ही लड़का के बाबूजी भेलिए। अपने के घर द्वार नहीं बनेलिए? हाँ आय अपने के घर द्वार नहीं बनेलिए? नहीं नहीं, दूटा इंदिरा आवास वाला मकान जे पास भ गेल है त बिना मतलब के अपन पैसा किया फसैये हम? सही कहै छियै, सही। ओएह भर से रुकल छियै, ओएह भर से रुकल छियै। यो झूनालाल बाबू घर द्वार की छै? अरे लड़का अमेरिका में रहै छै, गोइठा फैक्ट्री के अथी वहाँ पे खोलने छै कार्य, जानलिए कि नहीं? अच्छा इनकम टैक्स के जे छापा पड़ जाइ छै ताहि दुआरे घर द्वार नहीं बनेलकै या कि इनकम टैक्स छापा पड़ जाए। बुझि गेलै बुझि गेलै पंडित जी। हाँ हाँ वैसे भी तो वहाँ पे तो बड़का फ्लैट है अमेरिका में। जखन के कंपनी चलबै छै तऽ फ्लैट तऽ ओतऽ हेबे करतै। हाँ कंपनी की बड़का कंपनी। पंडित जी एक मिनट एक मिनट एक मिनट, की करै छै बाबू? भुटवा मर्दाबा के भेलै? अरे भुटवा ई तऽ लड़की बाबूजी छै। अते भुटवा यौ तऽ ओकर तऽ बेटियो भुटिये होतै। बेटी की कहू ढाई बाबू, अरे हमरो संदेह रहे मगर जब छवि देखलहुँ बेटी के तऽ बाप रे बाप हमरा तऽ आँखि में गिर गेल। हम कहलियै ई लक्ष्मीनिया जकरा घर में जेतै ओ घर के तऽ भाग्य बदलि जेतै। बस बस बड़ बस गुरमंदी बड़ ओहने लड़की सुंदर। चाही, ओहने लड़की चाही। ओ सरकार हम तो झूठ फसक्कर बाजि के ओ लड़की के अहाँके घर में करवा लेली हन, मगर ओहन लड़की तऽ अहाँके लड़का से करबे नहीं करत। जो बुझते कि लड़का अंधा है भुटबा है कि करबे नहीं करते। की करबै केनाहितो छाउर धऽ कऽ बाप के झाँपि पोति कऽ हमरा बेटा के उद्धार कऽ दियौ। यौ पंडित जी कथी गुदुर गुदुर करै छियै यौ? लड़को के तऽ देखबाउ। अरे देखबै लड़का तऽ देखबे करबै। लोक सब की गुदुर गुदुर करै छै से हम अखन तक नहीं कुछ बुझलियै। हाँ बियाह छै हमर आ बाबू किया तरफड़ायल छै? एते किया तरफड़ायल छै बाबू? बाबू अरे केम्हर छा? इधर छियौ हम, इधर इधर। हाय हो बियाह हमर हेतै आ तू किया छट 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 करै छह? रे साला रे केना केना कऽ झाँपि पोति कऽ तोर विवाह करवा रहलियौ हन। कुटुम के पास में जइहे ना हाँ तऽ पता नहीं लगे के चाही तू अंधा छीही। हम से तऽ बुझै छियै सबटा गप, सबटा गप बुझै छियै तोर। ओरिया कऽ ओरिया कऽ ओरिया कऽ ओना पकड़ के लऽ जेबै तऽ ओ सब बुझि जेतै लड़का अन्हरा है, ताहि दुआरे अपने होशे हवाले में जो। एकदम तू छोड़ दे हमरा, हमरा हटा, हमरा नंग से हटा। डंडा से थाई कऽ जो, थाई कऽ। बैठे लिया अबै लड़का अबै, लड़का आ रहलै हन। अबै छै? हाँ जल्दी जल्दी करवाओ, जल्दी जल्दी करवाओ, लाओ ना। गोर लगै छी, गोर लगै छी। हाँ गोर लगै छी। बाबू बाबू गोर गोर लागे चूल्हा के गोर लागि रहल छै। ओ यौ देखो ना अहाँ के बेटा की कर रहल है। हे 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 ये सरवा रे सब तो कर करबे तू। हम त बतियाइ छलियै कुटुम से। बुझक सब बोल खुल जेते त बाप पे गेल हुआ ली है। जजमान अहाँ सब धैर्य बना के रखियो। बाप के हुआ हम धैर्य बना के रखियो। हम घर संभाल लड़का मैं कता बैसी आता खोपी है। ए यहाँ सब के दुआरे जाय लबा गेल छलै पानी। हां हां बुझलियै। अहाँ के लड़का बड़ी संस्कारी है। हां संस्कारी रहतै कोना नहि, पढ़ल लिखल छै त संस्कारी रहतै नहि। यौ कते पढ़ल लिखल छियै? बीए पास क के मैट्रिक में नाम लिखेलहुँ। गई पप्पी। हाँ घुस गया। हाँ ना बैठ ना। अरे कथी बैठो, चल ना बाजार घूम के अबै छी। हम नहीं जेबै। किया? अरे नहीं बड़ा मन खुश नजर आबै छै, की बात हो? बात ई छै कि बाबूजी और भाभी लड़का वाला तो लड़का देखल गया छै। ओ तो लड़का देखे गेलो गा? हाँ तो फोटो तो भेजने हो तो देखा देखा कैसे वाला लड़का? फोटो नहीं भेजने है, भाभी कहै छले लड़का बड़ नीक है। बात उत सबका फाइनल भ गेलै। ओ ओही से रसगुल्ला लेकर लाल भेल जाइ छी गई। अच्छा एक बात, नगदी केते मंगल को माने तिलक उलक? कुछो नहीं। कुछ ना? कुछ भी नहीं। अगर त लड़का कोन काम करे छै? लड़का कहाँ ना अमेरिका में रहै छथिन। अब ले ना हम विदेशिया के साथे विदेश में घूमैत रहिए। आइलो कोपी तो तू विदेश चल जेबी तो हमरा से बात नहीं करबी? अरे तोरा से हमेशा बात करबो। और पता हो ना जब तक हमार शादी नहीं होता तब तक तोरा हमरा साथे रहबा पड़ता। अरे हम तो अभी से लेके तोरा बियाह तक साथे रहबो। हाँ हमर शादी में डीजे पर नाचू पड़ता। अरे हम फुल एंजॉय करबे। कहा हम तो खुशी के मारे सोचते सोचते परेशान छी कि कोना कोना हमर शादी होते, कोना कोना हम सासुर जेबे। हाय हाय। पहले जे है दोनों प्राणी पंडित जी के चरण पकड़ के गोर लागू, गोर लागू। हिनका कृपा से जे है हमर बेटा के विवाह दान भेल हन। गोर लगै छी, गोर लगै छी। आ ई धान ई दा गोर लाग, गोर लाग पंडित जी के, पंडित जी के। हाँ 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 पंडित हम आशीर्वाद अहाँ सदा के लिए बनल रह, सदा सुहागन रहू, सदा सुहागन। पंडित जी यहाँ के कृपा से जे है हमार बेटा के विवाह दान भेल है। हाँ अपने कहलिए तो हम रे गोसाई घर जो ना गोसाई घर। हम बाबू घरे जाइ छलिए, घरे जाइ छलिए। हाँ देखियो कते उतावला है हमार बेटा घर जाए। अब तो कन्या कह दियो, अब तो सब दिन घरे में रहबे, घरे में रहबे। कहलो अपना जान के त अहाँ के निके घर द्वार में विवाह कैलो हँ, लेकिन अहाँ ठीक से रहब, पाहुन के ध्यान रखबै आ जे ससुर कहत से करब, की दोसर तेसर केकरो बात नहीं मानब, घर के गार्जियन के बात मानब। ठीक छै, नीक जकाँ रहब की। आ कोनो चीज के अहाँ के जरूरी हो त अहाँ हमरा फोन कऽ देब। अच्छा से भैया अब तो हम सब तोरा सासुर। अरे आबू तो साथ छोड़ दियो फोफी के। अरे अपना फोफी के कैसे साथ छोड़ देबे? फिर एते फोफी तो फिर ऐसी हम सब घूमबे फिरबे मौज मस्ती करे। अच्छा ऐथिन सब फोफी नहीं रहे त अहाँ घूमब फिरब। ठीक चल बाबू चलो अपना सब। बाबू हां बउआ बेटी बढ़िया जे तो नहीं है। ठीक छै बाबू, कोनो अथी तक नहीं करी है हल्ला गुल्ला। दाय हम सब चलै छियो आ फोन से बतियाइत रहे कनी। ठीक छै, अहूँ फोन फोन केल करब। अच्छा अहाँ के कोना भूल जेबै? अरे जीजाजी बाली के अहाँ फोन से जरूर हमरा से बतियेबै। हां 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 जरूरी पड़तै त बेटा बतियेबे करतै। कने ले आओ। हां कहू ना जा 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 की कहलो? ओते किधर जाइ छियै? ओ हे मार देलियै। कहलो कि हमर दाई के नीक जगह ध्यान रखबै आ जे हमर दाई कहत से अहाँ लाला के देबै। जरूर जरूर आनि के देबै। अच्छा सब सब किछ पूरा करतै हमर बेटा। बाबू हां हां बाबू अब अपने इजाजत दिया हमरा चले के लिए। बहुत बहुत धन्यवाद पंडित जी। चलो बहुत बहुत धन्यवाद बाबूजी। चलो चलो ठीक है जाओ। चलै छी। राम राम। हम अपना कन्या के लऽ के जाइ छियै घर। ओ यौ जीजाजी अहाँ कैसन आदमी छी यौ? मजाक मजाक हाँ मजाक के लिए खेल जीजाजी नहीं तो सरबा भंडूल करात भंडूल करात। चल चल गोसाई घर चल गोसाई घर चल आ जल्दी आ गोसाई घर चल। बाप रे बाप कन्या के पता हो नहीं कहीं लागी जाए। जाओ जाओ कन्या जाओ। बाबू ये है रे तू कहाँ जाइ छा? इधर छियो हम इधर छियो। हाँ इधर छा की कतऽ जाइ? सरबा बहुत मुश्किल से तोहर विवाह शादी भेलौ हन। इने के कन्या के पता लग जाए तोरा बारे में सब चौपट भ जेतै गूं गोबर भ जेतै। तोरे क्रिया कहै छियो अय्यर के बारे में हम कखनो नहीं कहबै से हम अनभा छी बुझल। हाँ हाँ होशियारी से घर में जइहे है ना ताकि कन्या के पता नहीं लगो जे तू अंधा छी ही। नहीं बाबू नहीं पता चले देबै। तोरे क्रिया कहै छियो हम कखनो कहबो नहीं करबै जे हम अंधा छी। हाँ हाँ बात के छपा के रखिए है किया कि झाँप पोति के तोर विवाह शादी के लिए वहाँ नहीं तो अंधा से के करतै? से तो सही बात कहै छै। शुक्र मनाई बेचारा पंडित जी मन सुखाली जोगाड़ लगल को तोरा विवाह शादी के। सही बात। चल जो बाबू केने घर है? इधर इधर। हाँ सीधे जो पलंग पर बैस रही है सीधे। ठीक है जो ठीक है जो। हे भगवान हे भगवती केनाहितो हमरा बेटा के विवाह शादी भ गेल आ जोड़ी बंधन लागि गेल बस आर हमरा किछु नहीं चाहिए। यह मन में हमरा अथी छल रात दिन सोचै छली जे हमर बेटा के विवाह केना होत लेकिन अपने पार लगा देलियै। जय हो भगवती जय हो भगवती। अतऽ बैसल छी अहाँ? देखियौ कहलहुँ घोघ किया ताने छी? उठाउ ना हमरा जी भरि के देखै दिया। अहाँके सूरत निहारे के बड मन करैया। घोघ उठाउ घोघ उठाउ आह उठाउ उठाउ। अब हमरा से कथी ला लजाइ छी अहाँ? आँय कथी ला लजाइ छी? पूछब हम एम्हर छी तऽ एम्हर केकरा से बतियाइ छथिन? हाँ यौ अहाँ एम्हर छियै ना? ओ अहाँ एम्हर छलियै? कखन चलि एलियै एम्हर? कखन चलि एलियै? आँय हम हमेशा से एम्हरे छियै। हमेशा से आते छियै बुझियौ। ओम्हर ककरा से बतियाइ छलियै? हाँ ओम्हर तऽ टीवी छै। ओ ई टीवी ई टीवी छै ई टीवी छै ना ई टीवी छै ना? अरे हाँ वो टीवी छै। अकरे हम घुसका के देखबै ला यहाँ के चललहुँ कि टीवी छै एहिमे रंग बिरंग के फिल्म सब आबै छै। हम देखै के हैत तऽ कखनो अहाँ चालू कऽ के देख सकै छी। वो हम बुझलियै कि जब घर में टीवी है तो रंग बिरंग के फिल्म अयबे करतै। बुझियौ अहाँ के ओते बुझाबै के कोन जरूरी छै? नहीं नहीं समझा देनाइ जरूरी रहै छै ना। हमर घर भेलै ना। अरे टीवी ऑफ में अहाँ किया बतियाइ छलियै? नहि हम फिल्म हमेशा इएह टीवी में देखैत रहै छियै ताहि दुआरे कखनो अपन मन भेल तऽ बतिया लेलहुँ। तोरी बहिनी आइ तऽ बचि गेलियै नहीं तऽ ई तऽ भंडा फूटि जैतै हमरा। आँय तोरी कतऽ जइयै? हाँ आ बाजू बाजू की कहै छलहुँ? बाजू ना किया आब गुमसुम बैस गेलहुँ अहाँ? आँय आब जते बतियाइके या जी भरिके बतियाउ कियाकि अहाँके हम जीवन साथी छी। हाँ दाइ गे दाइ हम बैठल छी एतऽ फेर ओन्ने माहे चलि गेलखिन आ कह जते बतियाइके जी भरिके बतिया की भऽ रहल छै? ई अजीब अजीब केना कर रहल छै? यौ हम एने छियै। केम्हर? ओहो देखियौ आइ कतऽ केना चलि एलियै? अखन तक आइ कतऽ छलियै ना? एने तऽ टीवी छलै। हम जखने घर मिले तखने से आते के आते बैठल छियै। जेना लगे हम अहाँके कतौ देखने छियै से पहले। हमरा? हाँ। कतौ देखने छियै? हाँ। देखने हेबै, देखने हेबै बस स्टैंड में, अहाँके स्टेशन पर, कियाकि हम नानी गाँव जाइत रहै छियै ना, बस से गेलहुँ, ट्रेन से गेलहुँ, टेम्पू से गेलहुँ, कुछो से चलि गेलहुँ। नहीं यौ ओ नहि, कतऽ देखने छियै, कतऽ देखने छियै। खैर छोड़ू ना ई सब बात, कहलहुँ की सुनू ना। हाँ। आ कनी घोघ उठाओ ना, यहाँ उठाओ ना। हाँ गेदाय गेदाय कखन से हम घोघ उघार नहीं दै छियै, ई देखे उखे नहीं किया। हाँ राइतो में बियाह घरिया पंडित जी कहीं विध करे एम्हर तो कर लगे केम्हरो। हाँ पूरा रात लगे जेना एना बिहेवियर करे जेना आन्हा न रहे। अखन तो जे घर में एलियै हन तो हम छी बैसल एम्हर बात करे उम्हर घुरि कऽ, हम छी बैसल एम्हर बात करे उम्हर। देखै छ केम्हर केम्हर तकै। ओ एहन लक्षण तऽ एगो अन्हरे के रहै। रुक एकरा पता लगाबै छी। केम्हर गेलहुँ? तुरते कतऽ चलि गेलियै यहाँ? हम अतै छियै। हाँ या छियै। हाँ कहलहुँ कहनी एक मिनट अपन चश्मा हटाउ तऽ। देखा देखा चश्मा केना हटा दिए, केना हटा दिए? चश्मा हटाउ ने कनी। अहाँ मतलब बात यहाँ बुझे के कोशिश करियौ ना। जेनाहिते बूढ़ आदमी के लाठी के सहारा होइ छै तेनाहिते आन्हर आदमी के चश्मा के। आन्हर आदमी? बात बाजि देलियै बाबू के माय के अपना मुँह से कहिया आन्हर? बाबू कहने छलै ई बात सब नहीं बतैहे, नहीं तऽ जानि जेतौ तऽ फेर भड़क जेतै। देखो हम कहै छी चश्मा निकालू अहाँ। हम कहै छी चश्मा निकालू। अरे बात उ नहि छै, अहाँ जे निकालबै कि हम निकालि दू? हमरा बचपने से शौकीन छै। अहाँ चश्मा निकालबै कि हम निकालू? छोड़ू अहाँ। गे माय एगो तऽ आँखि नहि छै। हे भगवान किया नहि खाय? जितना देखे देखिए ना नहीं खाय। एगो तऽ आँखि छै नहीं। तब तो हम कहे कि ये ना किया करे तो सच में आन्हर है। हम कहीं कि आन्हर जिका करे किया तो सच में क्या आन्हर है कि भगवान क्या धोखा करे? किया जते खिसिया गेलियै यहाँ? आय किया खिसिया गेलियै? हम छियै हमरा कहे किया खिसिया गेलियै? एकर मतलब ई शादी हमरा से धोखा से करवाल गेल है ना? धोखा से। पंडित जी, पंडित जी एक नंबर के दलाल है में धोखा से हमर बियाह ये लड़का के साथे करवा देला। नहीं हम अंधा के साथे जिंदगी भर नहीं रह सकत छी, हमर जिंदगी बर्बाद कर देले अंधा के साथ शादी करवा के। कखनो नहीं छोड़बै, कखनो नहीं हम छोड़बै हमर शादी धोखा से एक अंधा के साथ। अरे कहां गेलखिन? केम्हर चलि गेलहुँ? केम्हर चलि गेलहुँ? हमरा बुझाइ है घर से बाहर चलि गेलै कि घर के गेट कहाँ है? गेट कहाँ है? केने से रास्ता है? केम्हर से रास्ता है? एते छोट दरवाजा केना भऽ गेलै? केम्हर चलि गेलहुँ? केम्हर छी? एम्हर केम्हर भागि गेलै? केम्हर गेलहुँ? देखू देखू अहाँ बात बुझे के कोशिश करियौ। एक मिनट कनी हमर गप गप सुनि लिअ ना। केम्हर गेलहुँ? भगवान भगवती के कृपा से हमार बेटा के विवाह शादी भ गेल, लेकिन गाँव घर के लोग की कहै छलै जे अन्हरा के तऽ बियाह शादी हेबे नहीं करतै, लेकिन तेहन कनिया खोजि देलियै जे भरि गाँव में नहीं है करो पुतहु, ओहन भरि गाँव में नहीं है करो। केनाहितो भऽ गेल। बड खुश भेलहुँ हम, बड खुश भेलहुँ। आब वएह से जे है हमर बेटा के जे है जिंदगी निवार होय केनाहितो। आर हम की कहब, आर हम की कहबै? बड नीक अपना तऽ चैन से छथिन ना, हमर जिंदगी उजाड़ के चैन से छथिन। अरे एना किया बजै छी अहाँ? नया नौकता छी का घर छोड़ के बाहर में किया बौआइ छी? नया नौकता घर? अरे कौन घर, कौन घर के बारे में बात कर छथिन? आय धोखा केलखिन हमरा साथे, धोखा। अरे कथी के धोखा केलखिन? देली हम। आय कथी के धोखा? कथी के धोखा? हिनकर बेटा आन्हर है, आन्हर होइता के बाद भी हमरा से शादी किया करवलखिन। आय हिनकर बेटा के एगो आँख नहीं छन। बुझियो केना पता लग गेलै। उस सरवा के कहने रहियै जे ई चीज देखार नहीं तू करिया के नहीं तो। आ से देखियो कन्या केना पता लग गेलै बाप ओकरा यहाँ का आन्हर है का। पता केना नहीं लगता हमरा, केना नहीं पता लगता है? आय हर वक्त एक्टिविटी से पता लग जाए कि वो आन्हर है, लेकिन तैयो हम तो बात पे गौर नहीं के लिए। हाय जाकर देख ले कि हिनकर बेटा के एगो आँख के नहीं छै। हमर जिंदगी ना बर्बाद केलखिन सब गोटे मिलका, बर्बाद केलखिन, धोखा से हमर शादी केलखिन अपना बेटा के साथे। अरे हिनकर बेटा से तो कोई लड़की शादी नहीं करतै, कोई लड़की नहीं। हल्ला गुल्ला नहीं करू, लोग सब जान जेतै। किया ना हल्ला करिए? रास्ता पेरा पर नहीं घिनाओ। हिनकर लोग सब के चिंता छै, लेकिन हमर जिंदगी बर्बाद भेल ओकर चिंता नहीं छै। आब की करबै? के साथे जिंदगी भर हम केना रहबै? अब त विवाह शादी यहाँ के भ गेल, गाना मैंने सुन लिया कि भला है बुरा है पति मेरा देवता है, तब वह पति धर रहू। पति देवता हम नहीं माने छियै शादी के, नहीं माने छियै हम शादी के। बाबू बाबू एते किया तमसाल छौ? किया एते भनकै छौ? तमसाल हम छी कि तोर कन्या हौ तमसाल? छी उया त हम तोरा कहै छियौ, तू एते तमसावा नहीं। आ बुझला? उधर तू की कहै छी हमरा कौन? हम इधर छियौ, इधर इधर तू एत छह। हां देख तोरा पहिले कहै के चाही न। हिनकर बेटा के मुंह कते घिनौना कते डरावना लगै छै, देखथिन कनी ई मुंह हम जिंदगी भर केना देख सकै छी? देखथुन कन्या की करबै, भगवाने जब डांग मारि देलकै त यहाँ कथी ला निराश क रहलियै न ओकरा। आय भगवान, अरे हम नहीं माने छी शादी उदी के, हम हिनकर बेटा के साथ बिल्कुल भी नहीं रह सकै छी, नहीं रह सकै छी। बाबू त कहने रहियौ कि झाड़ा फिर नहीं जाए बिसर गया, लेकिन चश्मा लगे नहीं नहीं बिचारिया का केना देखार भ गेली, केना दिखार भ गेली तू? बाबू कत्ता ने कत्ता दुन फेंक देलकै चश्मा हमर खोल के। आय तखन से हम ना रहल छी, बौआ रहल छी, कोनो पता नहीं चले चश्मा के ले गेली, गिरत पड़ैत एलिया। हम नहीं बौ के मौ खिसियाल हौ हमर बौ खिसिया गेलै। हां खिसिया गेलै, खिसिया खिसिया गेलै। केम्हर छी? हमरो गिरा, हमरो गिरा। केम्हर छी? के है? रे हम तोर बाबू छियौ। त हमर बौ कहाँ है? हैया हौ, हैया हैया हैया। छुओ ने हमरा, छुओ ने, दूर हटो हमरा से यहाँ। देखो नाराज कथी ला भ गेलौ अहाँ? अरे कोनो हमरा आइ से है कन ई आँखि खराब, बचपने से भगवान छीन लेलखुन बचपने में। की कहै छी, तखने से हम आन्हर छी। अहाँ के जिंदगी बर्बाद छी ते चल, अहाँ के जिंदगी कोई मकसद नहीं है, लेकिन हमर जिंदगी बर्बाद अहाँ किया केलौ हमरा से शादी कर के? किया केलौ? समझ के फोन लगावे पड़तै, एते एते पर उठ जाई। हम किनो ने घर में रह सकै छी, हम नहीं रहबै कहियो नहीं अहाँ के साथी। हम नहीं माने छियै शादी के, ई शादी एक धोखा सा भेल छै। देखो छोड़ो हमरा। अहाँ के मांग में सिंदूर भरि देलौ। हेलो हेलो समय, हां समय समय, जल्द से जल्दी हमरा घर पर यहाँ आबू। अहाँ साथ साथ में पंडीजी के लऽ लेबै सेहो। की भेल से यौ? यौ अहाँ के बेटी जे है केना केना एतऽ पर कऽ रहलै है, बुझलियै? घर में रहै ला चाहबे नहीं करै है। केकरा फोन करै छह? आय तोरा ससुर के फोन कर रहलियौ है। हमरा ससुर के? हाँ। कथी ले? जल्दी आबू समय। ठीक है ठीक है ठीक है राखो। की कहलका? सब गुण गोबर सब कऽ देलही ना। की कहलका? अबै है, अबै है। अब वएह समझथुन तखने कोनो बात होतै का। हमरा से कनिया समझबे नहीं करै छथिन। तखने कोनो बात नहीं होतै। भने फोन केलखिन हमर बाबूजी के, आबै ना हमर बाबू, अपन बाबू के साथे हम अपन घर जेबै, हिनकर बेटा के साथ हिनका घर में नहीं रहबै त नहीं रहबै हम। अखन कतऽ छहक अपना सब? बथानी पर, बथानी पर, बथानी पर हो हल्ला करे है, लोग सब सुन जेता। घर ल चला ना हमरा कन्या के पकड़ के। तक कहि रहल छी रे, सबके जना, सबके जना कन्या। चल हम नहीं जेबे घर, नहीं जेबे हिनका घर। हम घिनेब हमरा त पर, हम घिनेब भाई सबके जना का। हिनका अपन इज्जत के बड़ ख्याल छै, हमर जिंदगी के कनिको नहीं। हे हे नहीं जाय के यार, छोड़ दे हमर हाथ। जे बात होते अंगना घर में चल। किया रास्तिया से त बात भ सकै केलखिन? किया हमरा साथ धोखा केलखिन? छोड़ दे हमर हाथ। बाबू हम पाछिए रह गेलियै, के मार जाय छा यो पंडित जी। हां जजमान, केहन खानदान में करवा देल शादी आ से नहीं कहे। आयो कते चिकन अहाँ के बेटी के विवाह करवा देलहुँ, अब की चाही? अरे फ्री में के विवाह करवेलहुँ या। कते फ्री में भेलै यौ? हैं, हमरा से जब अहाँ लेबे केलियै, किछु करबे केलियै तऽ फ्री में भेलै यौ? यौ जजमान, कथिला एते तमसाइ छी? अरे की भेलै की नहि भेलै जे हमहूँ नहि हमरा जानै बेटे- हमहूँ नहि जानै छियै। हमरा फोन केने छलै समधी। तऽ किया फोन केलकै साहे सोचियौ, किया फोन तऽ चली, हाँ कहू। पंडित जी, हाँ। कहलहुँ जे भी बात है से क्लियर बाजू और मन में छल कपट नहीं राखू। है, कथी छल कपट राखू? कथी छल कपट ये? अहाँके दुनू गोटा के साफ बुझाइ छै, कथी छल कपट? देखू कनिया, हाथ जोड़ै छी का, घर के बाद घरे तक रहे दियौ, हल्ला गुल्ला नहीं करू, लोग सब जान जेतै का, बुझली? हम कहली ना कि अहाँके कोनो तरह के दिक्कत नहीं हुए देब। हम अहाँके जे है सब चीज के सुख देब, जे चीज अहाँ खाए पिए ला चाहब, जे अहाँ पहने ओने ला चाहब, कोई चीज के दिक्कत नहीं देब हम। कहिया तक, कहिया तक ये कत दिन रहथिन जिंदा? और ये जब मर जेथिन तब तब हमरा की होतै? हाँ, की होतै हमर? ते तऽ अखने हम मरि गेली। हाँ आय, अखने हमर समय बचे के बचल है आय। अच्छा, हाँ, निकल तो मरथिन ना तब ये अंधा होते केहन होते हमर पेटवाल केल? आय, रख सकते हमरा ये अंधा? कहाँ से कमा के खिएतै, कहाँ से की करतै? आई अंधा के सहारे अपन जिंदगी हम नहीं बिता सकै छी, नहीं बिता सकै छी हम। हे हे, एहन बात नहीं करियौ, एहन बात नहीं करियौ। कते लोहरा करे के बाद कते जे है ओ पंडित जी हमरा जे कहलक, तकर बाद ई रिश्ता जे लगलै हन अहाँ सब, बुझली? हो पंडित जी, वह तो सब मिलकर हमर शादी एक धोखा से करवेला। हमर शादी धोखा से एक अंधा के साथ चश्मा पहना के हमर शादी करवा देला, हमर जिंदगी बर्बाद। लेकिन हम तो नहीं रहबे घर में, अरे अंधा पर में हम नहीं रहबे तो नहीं रहबे। ओहे धोखा नहीं कहियो, 51,000 रुपए देले पंडित जी के जमीन बेच के तहन बेटा के रिश्ता लागल। हो हाँ, एमर से अहाँ सब पैसा ठेक लेलो, हमर तो हमर बाबूजी से आ दोगला पंडित जी हमर दुनू के शादी करवा देलकै ना। की भेलो बेटी, की भेलो? की कहिए बाबू, ये हमर शादी नहीं, धोखा करना है, धोखा। धोखा के का? हाँ, ये पंडित जी ये ये सब जे धोखा बाज के ना यौ। रे बाबू, कनि हमरा की कहै छी हमरा, की कहै छी अहाँ? किया हमरा अहाँ बेइज्जती करबा में लागल छी? अगर बात भेलै की, किया हमरा सब बेइज्जती करैया? यौ सरकार, अहाँ कहलिए बात के झाँपि पोति के काज करब, हाँ। लेकिन उ बात आब उघार भऽ गेलै, उघार भऽ पर्दा फांस भऽ गेलै, आँय? तऽ आब की कहू? केहन हम अपने गला में फांस लगवा लू? आँय? की पता चलि गेलै? पता लागि गेलै पूरा लड़का। की भेलै? भेलै की? हाँ। जे लड़का से हमर शादी भेलै, हाँ, ओ लड़का आन्हर छै, आन्हर। देखा कनी। अरे तोरी के, देख लो। सबसे धोखाबाज हमरा सब पंडित जी दबा तब पंडित जी इएह सब होइ छै यौ। हैं, दलाली दलाल के नहीं तो देख लियो तनी बाबू, हमरा बेटी के लाइफ बर्बाद। देखियो तोरा सब कहे बाबूजी, ये तो आंख में सब पीज बहै है, पूरा आंख बाप पिजुआल रे है। बाप। जब दाई के दाई के तो मुंह कही है। अब तो अहीं सब कहियो भौजी, एहि लड़के के साथ हम केना जिंदगी बितेबै? सही बात, केना जिंदगी सही बितेबै? बात कहै छै पंडित जी। अगर अहाँ के ई बात छलै तऽ अहाँ हमर दाई के किया फसलियो घर में? आँय, अहाँ सच्चाई बात के नाम शादी करबै छियै? है, कौन सच्चाई बाज के करू? हाँ, शादी करवाओ, बताओ ना कौन सच्चाई बाज का? अरे कौन है राजा राजा हरिचंद्र के बेटा या तो सच्चाई बाज का विवाह करवाबैया? सब झूठ बाजी करवाबैया। अगर सच्चाई बाज देते लड़का लड़की के बारे में तो केकरो रिश्ते नहीं हेतै। ऐसे हम करवेलो या अब हमें हमर गलती की है मां, हम विवाह दान करवा देलो, बस हमर काम खत्म। अरे हमरा में तऽ कोई पाई नहीं छलै तब हमरा यही लड़के के साथ शादी किया करबै ला? लड़की है हमरा के तब ने यौ करबै छै, हाथ से चोरी लगबै छै। हे जजमान, हैं? हमर काज या कार्य या विवाह करवाना, हम विवाह करवेलो, हमर काज खत्म। हमरा जाके है के मूसापुर में अथी सदा महाराज पूजा करवावेलो, हम चलै छी, राम राम। सबसे बेसी अहाँ धोखाबाज हमरा, बाप रे बाप। समय हाँ। जे भेलै से भेलै, अब रिश्ता के बरकरार रहे दियौ। बाप काल वापस करा रहल। हम रिश्ता के बात करै छथिन? अरे कोन रिश्ता के बात करै छथिन? हाँ? हम नहीं मानै छी रिश्ता के। ई अंधा के जिन अंधा के साथ अपन जिंदगी हम नहीं बिता सकै छी। अरे छोड़ू हमर हाथ। देखू जे भेल से भेलै, बात के अरे के विषय कहै है अन्ना हमरा बेटा के कहै है? अखनो एकता के पुतली मिलमिला रहल है बौआ। आय। मिलमिला के देखा, देखा, मिलमिला के देखै छै, देखै छै, फरफरा रहले हन। ई तऽ फरफरेला छै तऽ यौ। हाँ, यौ सरकार, तऽ अपना जनतबे हम जे की की ने उपाय केलियै। एक बेर जे बकरी के आंख लगवा देलियै तऽ बेचारा के जहाँ तहाँ घासे नजर अबै। उहो पुतली नहि काज केलकै बकरी वाला। उ तऽ नहिये काज करो। तकर बाद जे बानर के आंख से लगवा देलियै, बुझलियै? अभी जहाँ तहाँ जे देखै, फल कहाँ है, फ्रूट कहाँ है, हैं, अनारस कहाँ है, मौसमी कहाँ है, उ खोजे लगले। अरे बानर टैंक लगवाथिन चाहे कुत्ता टैंक लगवाथिन, हमरा वैसा मतलब नहीं है। वो बसर हम मैं घर में नहीं रहबै, चल चल चल, हमरा नहीं रहे के कंधा के साथे, नहीं नहीं रहे के, नहीं रहे के हमरा। चल सब्सक्राइबर बाबू, अब अहीं सब कहियो, ये पंडित जी हमरा सबके साथे कते धोखेबाजी केलखिन, कते धोखेबाजी। एना में तो लड़की के जिंदगी बर्बाद न होते या। अरे लड़का हो या लड़की, केकरो भी शादी ब्याह हो है, अगर केकरो में कोनो पाई रहे है लड़का में या लड़की में, तो खोल के कहियो ताकि अगला के पता चले। अगर झाँक फूक के शादी ब्याह करवा देवे यहाँ और बाद में जाके पता चलते तो शादी टूटबे न करता है, लड़का या लड़की जिंदगी बर्बाद न होते या। केकरो अगर शादी ब्याह करावे छी तो सच बाज के करवा, झूठ बाज के नहीं, नहीं तो अहिना जिंदगी बर्बाद होते, अहिना शादी टूटैत रहते। चलो।